माय कते ढील भऽ गेलै कनिया। आय। एकटा बात कह तऽ, पीपी कतऽ गेल? दीदी गांव पर गेल है। दीदी गाँव पे? हाँ। आय, ई 10 दिन से दीदी गाँव पे कथी करे है? अब हम क्या नहीं गेली जानते, वही हमरा नहीं कहे है कुछो। क्या नहीं गेली, कम से कम काम उम भैया ये ले, ए चल एलियै यौ मालिक। हाँ, चलि एलियै। खूब मस्ती कर लिए ना? मस्ती कथी, धमगज्जर उड़ा देलियै। ए धमगज्जर? हाँ। रहतियै ना आरो 10 दिन, अकेले चलि एलियै। तीने चारि गो कपड़ा लऽ के गेल छलियै, गंदा भऽ गेलै। लऽ के एलियै, कहबै ए खींच दिए कपड़ा, फेर जेबै। हाँ, हमर तऽ कपड़े खींचला बैठल छै अपना टूर में। तऽ कथी? दीदी गांव पर कथी है? तो चुप लगे भैया। मुँह लगे तऽ मुँह केना लगायत? अपने लाज ये अजीब आदमी है के कर लागे छै कि कते कमा के आयल छै जे धमकी देखाबै है। खाइ कतऽ लए गेल छलियै सरकार? गेल छलियै दीदी घरे। भरलै पेट? ए, भरि गेलै पेट। आरो एकटा गप कहत। कथी? तोहर हम नौकर छियौ, बियाह जे तू केलही से अपना घर पर कि हमरा घर पर? हौ, तू कथी बजै छ? कथी बजै छियै जे तू बजबबै छै? अखनी जे खेत से पूरा लाज ठोकेलियै आ तू टंगली मारने फिर जा रहे हैं। ओना नहि बाजऽ, नहि ठीक लगे है। तऽ तोरा गोर लगैत दिन। आइया। कहाँ ने? ठीके कहिए ना भैया, जब बियाह कर लिए तऽ कमा के खुएबै ने घर वाली के कि भैया कमा के खियात? टूर मारते अपना। तऽ कथी हमर अभी ते उमेर भऽ गेलै? अभी बच्चा छै, अभी खेले खेले कूदे वाला, घूमे वाला उमेर है ने। 5 घूमे साल के ने। बच्चा। आइये, जब खेले कूदे के उम्र छल तऽ बियाह कैले कर लिए? हाँ। हैं? ए ऊ करवा देलक ना? हाँ। जबरदस्ती। जबरदस्ती हम नहि करे वाला छलियै। मन नहीं छल साफे। आ हमर कथी आय? तोरा भैया कमाए वाला हेबे घर में तैयो। खाली तो भैया भैया कमाए वाला हेबे तऽ तू के ले लिया हैं? चल चुपचाप गहूम पटबै ले। आहो भैया, तोरा हम कोन एंगल से बुझाइ छै गहूम पटबे वाला? नहीं, तू तऽ एंगल से बुझाइ छै प्रधानमंत्री भऽ गेलक जो ने राजधानी में रही है। खान भैया, सलमान खान। हाँ। सलमान खान बनै छै। आ हीरो बन भैया। के पेट भरत? पेट? हाँ। हमरा पेट ला यार टेंशन नहीं लू, हम तो 10 दिन ससुराइरो में रह जेब तऽ हमर पेट पूजा भऽ जेतै। ससुराल में? हाँ। हैं? हाँ। ससुराल में रही, देखियो ना एकर गप। जाओ नहीं तऽ कथी कर? ससुराल में रही। हेतै, जाइ छी। ससुराल में। मुंह नहीं जाओ, निकलो। ले, दस मुंह झलका देतो बुझली। 10 दिन तो घर में नहीं अबऽ ले। हम देखै तो तू 2 साल नहीं अबे। नहीं अबै, नहीं अबै। जो ना जो। मुंह देखै ले नहीं अबे। मुगी तोरा करती भेलो घर में जाइ छौ तही तो रजनी के कहबे कपड़ा खींच दे, माता घर में 5 दिन टबो। भौजी कपड़ा खींच देतै। तू एबे नहीं करिहे हमरा घर में। नहीं अबऽ। नहीं अभी है। नहीं अबे। जो घरो में कर नहीं नहीं है। कर, जो ना जो ना, ई छोड़ दियो, बुझलिए ना? ओकरा तेल नून लगा के नहीं घर में राखे के। तू हम समझे जे भाई में अकेले छी आ तोरो में बड़ गलती है, बुझला? एक रति ओकरा सुधारे के अथी नाम नहीं रहिए, कहीं ओकरा डांट डबर करते से ना। हे बाप रे, ना पड़लै ना। ए से हो तो ना हंसा ला औ त थुत्ता पे खाली मुंह दिया आ फोन करे तो अपना नहीं रहा, कह दे तो अपना भौजी के जो कोनो आगे भागत नहीं करेला, मरुआ रोटे नून आगाम बढ़ा दे अपने टेकिया के भगती। हाँ, वे करते तबे होते, ओकरा साथ नहीं ना ता समझ में नहीं आते। जाओ घूम पटबल जाओ। जे जे काम हुए सब काम कइए दै छियौ। निमन लगलो ना बढ़िया से? गोर लगै छी भैया। ये खुश रहू मेजमान, ठीक छी गोर ना? लगै छी भौजी। खुश रहू, खुश रहू। गजा के के बैठा एकरा जल्दी से, ए कुछो ला ना। के बैठे बना लो ना, जा मेजमान। हाँ। बैठ ना। मेजमान, बैठू बैठू। ओइ सब कैला अथी कर छी भैया? बैठू मेजमान। पानी ला ना। लो अबै छियै। बौआ केहन है? बौआ ठीक है। ठीक है ना? हाँ। आयो। आय। बौआ के लग चला नहीं एलियो, अकेले एलिए? अहाँके ननद कहल हम जाओ चाहे आ जाओ, बात तऽ एके भेलै ने। हाँ। दू जिस्म आ एक जान, बात तऽ बराबरे है। ले पानी ले, पानी ले। कतऽ निमने पानी के है? आँय? कतऽ का? कल के पानी। भैया, कल के पानी हम नहीं पिए छियै। ए वो बोतल वाला। मिनरल वाटर। ये लो सुन ना, कनिका चाय चढ़ा दे। कैला छियै? तो दुकान, किराना दुकान से। सब तेल बुलै छियै ने तऽ कल के पानी पिए छी तऽ सर्दी खांसी और लागि जाइ। ये काम धंधा केहन चले है? बढ़िया चले। आय आय। आय। कहै छी बुलबे करै छी, बुलबे करै छी, तऽ काम कखन करै छी? ए हमर तऽ बुलही वाला में तऽ पैसा आबै ने। ये तेहन बात है? हाँ। जे चलि एलै, हम चाय खदका दै छी, अहाँ बात करू। खदका दे मेजमान। हाँ। अरे आरो सब घर के सब गोरा ठीक है? हाँ, सब कोई ठीक है, भैयो ठीक है, भौजियो ठीक है। हाँ, तब बात हमरा होइ छलै पहिले, आब अखनी फोने में मोबाइल में ढौए नहीं है, ताहि चलते नहीं बात। तऽ हमरा कहि देते, हम भरा देती ने। अहाँ भरा देबै। आइयो मेजमान। आय। एहि झोरा में कथी सन्देश सब ले लिया? क्या कहा गरम होते तऽ अरुआइए जतै सब। नहीं, सनेस नहीं, तीन चार सीट कपड़ा है। हाँ। भौजी के कहबै कनिका खींच दै ला। खींच देते कि केला ना खींचता बुझलही गाय नहीं तो हम अपने खींच ले ना ना चाय बनलो त हम अपना घर वाली के घरे खींच दैला। हाँ। मत फुर्सते ने हमरा मिले त की करू। लो। आज सुनो ना। हाँ। बौआ के हाल खबर ठीक है ना? हाँ, आनंद के सब चीज ठीक है ना हाल खबर। ये तो मतलब आइयो आँय? जाओ ना माउस ताउस आइन दो ना। मौसी अनबे बाद में मेजबान के भरल बैग कपड़ा है कपड़ा खींचला कहल को। हाँ। आ ये ना कर ना। हाँ? कथी कहिए नाश्ता पानी के कुछ जोगाड़ कर ना। नाश्ता के लायक कहाँ है कुछ? याओ। भुजा खाए, भुजा भुजा। खाए, भुजा। भुजा खेबे तो पेट में गड़ते। त की ले? चाव चाव बना दिए। हाँ, चाव चाव चलते। आइ, गे त नहीं चाव चाव गड़ते। न चेहाउ चेहाउ करते पेट ने, हाँ? से हे, मेजबान चाव चाव पे चेहाउ चेहाउ करत। राति ने गर्मी गर्मी तरकारी दाल भात तरुआ बघरुआ जम्मे कुछ बना के दो। हेते त भौजी हम जाइ छी। काहे जा, जा, जा। मेजबान? कथी भेलै? केना जाइ छियै? अखने एलियै अखने जाइ छी की बात है? हम अहाँके कोन किसिम से भिखारी बुझाइ छियै? हैं? भिखारी के कहैया कहाँ भिखारी कहैया? से? भिखारी के कहैया? हमर मुंह देख के अहाँके बुझाइ दालि भात तरकारी खाय वाला है? नहीं जे कहबै से बना देब ना। नहीं नहीं अहाँ सबके नहीं राखे के है, नहीं तऽ कहू ने चलि जाइ छियै। जल्दी आ गए। नहीं रहब। नहीं, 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 तेहन बात नहीं कहलियै। कथी खायब अहाँ? ए, कथी है? हाँ। कहलियै 1 किलो मुर्गा मांस लाबि दू ने। अहाँ लैबै कि आब जाउ आनि दियौ? 1 किलो मुर्गा ला। हाँ, तऽ अहाँ बैग धर। हमहूँ सब खेबै तऽ 2 आब किलो लाबि देखू, लेब। मेहमान थोड़ी सब दिन रहे। हाँ। आइ राति में आइ आयल है, आइ राति में खेते पीते काल्हि भोर चलि जेतै। वाह। तब जब मेहमान भगवान सँ रहै है ना, तब मेहमान के जे चाही से खिया। काहे नहीं सुना ता का 2 समोसा इनका खिया। समोसा खा लेलु अखनी। ना समोसा खेबै तऽ गैस बनि जेतै। ए, आँय। गे यानी सुन जे खतो खिया दही मेजमान है जूता खतो जूते खिया दही। हम अबै छी मांस लऽ कऽ। तो ए मेजमान मांस लऽ कऽ आयली। कथी कहलक भैया? नहीं कहल के अहाँके बड़े समस्या, चलू ना हम अहाँके चौचौ बना के खिया। होते चलू। चलू ला पानी ला लिअ किनल पानी। होते हमर कपड़ा खींच देब। होते चलू ना। भौजी आय। चाव चाव बनबै छियै? हाँ यहाँ बनेबै। बेसी लेट है तऽ छोड़ि दियौ। कैला? भुजिया भुजिया बना कऽ दऽ दू। ये भुजा के बनले है ये। तऽ दऽ दू ना। या। भूख बड़ी कट के लागल है, जल्दी दू। भौजी। या लो आबै छियै। कथी में लेट है? भुजा। भुजा छुच्छे है। गे my तरकारी लेबै भोरका? नहीं। आलू सोयाबीन के? आब नहीं कथु है। नहीं कुछ अभी। गई सुन ना। आय। यो मुर्गा मांस वाला बुटिया आबै छलै। आ ई एमे कचरी सब इधर दही ना मेजबान के ले आबै दही। जल्दी लाउ ना। हां दही मेजबान। हां मुर्गा त करी लेट भेलैया त मुर्गा के हगल आनि लेलियै। हगल मतलब यो अंडा। अंडा त उहे भेलै ना। गई अंडो दही ना। यो अंडो लैने छियै? देबै खेबै खेबै। ए दही भर पेट खाओ जैसा कि लोग कहै जे लडुआ के मेजबान आयल छलै या पीपी जब पेट उगा के गेलैया। लिया गई माई गे माई। आब त जय जय हा। गे साँझो पड़ि गेल। कनिया आय की कहै छै भौजी ले फोन करना रह। स्वागत ए तावत ओकर कते स्वागत होइत होतै। जल्दी फोन करा। या कर दै छी। कम से कम ओकरा तऽ समझ में अयबाक चाही कि नहि अयबाक चाही? कर दे फोन। हेलो भौजी। नहीं हम भैया बजै छियौ कह ना कथी भेलौ? ए से बात है ना। अच्छा ठीक है तो चिंता नहीं कर वो ई इलाज हम कऽ देबी। नहीं गे नहीं मारबै। अच्छा ले राख। गे तऽ या गे तैला एकरा अंडा चाही या मुर्गा चाही। खा ना भौजी। नहीं अहाँ खाओ ना, हम कचरी खा लेबै, बड़ साँझ के कचरी। खा ए मेजमा। हां खा जते मन होया तते खा। कचरी खा ना, कचरी बड़ नीक है। एने सुन मेजमान जे एलौ एक नंबर के हो अपना अथी बौआ के निमन से तोड़ि कऽ झगड़ा लड़ाई कऽ कऽ काम काज नहीं करब आ करे कुटुमे ओतऽ पेट पोसियो। एहन काम कर जकरा पेट दगा जाए। गई माय हम नहीं जानलियै नहीं तो स्थिर से कथी जान नहीं कुछ नहीं कुछ। खाइ छियै तऽ पेट ने अखन आर नहीं ढुकैया। लाउ ई ये कुत्ता के दऽ देबी। बेसी नहीं खा पेट फूल जेतै। नहीं फूलता हमरा। नहीं, पानी तऽ गैस फोड़ि भऽ जेतै तब। पानी है फोड़ि देने अपने से पीना। कैला दिया पानी हैं कथी बाप कमा के भऽ गेल है? से तऽ मिनरल वाटर खाया कहै छै नहीं घर में खुदी के रोटी बाहर कोर वाला धोती तकर पे करै पानि छी दियौ ने। ए जवानी पानी दै छी ला खाता में के पानी लाओ मेहमान के स्वागत करै छी अहाँ केना घरे झगड़ा करै छियै कहाँ झगड़ा हैं? करिए काम काज करना में बजर गिरैया के है यहाँ कथी जा खिया दिया यहाँ मेजबान छी अहाँ के कथी? कपड़ा धो तोर बाप के नौकर के? आय, हम कपड़ा कपड़ा धो जे आय, त ई मेजबानी कर गुरका दे हन मेजबान के भाग जा घर से की बात बजर जेनाहिते जे अहाँ एना पिटलियै ने हमरा हैं? तऽ हमहूँ जाइ छियै आनन्द के घर से बाहर निकालि देब हम बैग लाउ ए सुन, नहि निकाल दे, निकाल हम बैग लाउ नहि रहके सुनू ना आँय? अहाँके इच्छा होत निकालऽ के तऽ निकालि देब बुझलियै कि ना यहाँ के तऽ एक जन्म कैले छी कोन हमरा सबके कपार जरल रहे जे हमर बहिन ओहि घर मे भाग सार तोरा घर में पाइनो नहि चूड़ी हौ मुंह कुप्पा कऽ दिए निकाल के भगा देबो हाँ, जो जो हम राख लेबो हमरा कोनो घर में धान चाउर नहीं है तो एकटा ननद के हम खेलैत खेलैत पाइ लेबै साथ धमकियो देली तऽ घर में नहीं रह देलके आब एना घुमला से हमरा काम नहीं चले वाला है आब जाइ छी भैया जरे मिल के संगे संगे काम करबे अपने घर में काम करबे तऽ सब प्राणी मिल के रहबे करबे घर में।